हे रमन वाली कनिया, रमन वाली कनिया। की कहलियै माय? बैठल। तोरा से एकटा हमरा बात पूछे के छौ। की? तू जवाब देबहो ने हमरा? पूछू ने, जवाब केला नहि देब? कहलियै ह, तोहर नैहरा में अगर बियाह दान हेतौ, संबंध अगर खराब हेतौ तो तू जेबहो कि नहि जेबहो, से कहत हमरा। कैला नहि जेबै माय? नैहरामे खोजते आ नहि जेबै? देखी तऽ कहै छी नेकी आ पूछ पूछ से वाला बात करै छी अहाँ। कनिया, उएह हाल तऽ हमरो भऽ गेल। की कहै छी माय अहाँ? तखनसँ घुमा फिरा कऽ फरिछा कऽ बाजू ने। हमरो नैहरामे भतीजाके बियाह छियै। हमर भैया फोन करने रहे, गे बौआ, भतीजाके बियाह छियौ, आ कहि कऽ। हम की करबै, तू कहता। आइए माय, ओते जे बेज्जत भऽ कऽ आयल रही से बेज्जत अहाँ बिसरि गेली अखने? हे कनिया, किछो छियै तऽ नैहरा छियै ने। तऽ हम कहलियै जे हम बेटा बेटौआके पूछै छियै, ओ जे कहतै से करबै। नहि, अहाँके फेरसँ बेज्जत होइ जायके मन है तऽ जा सकै छी। एहि लऽ के कोनो दिक्कत छै माय? बेटा आयत तऽ पूछि लेब। गे दैया, हम तऽ उचित बात करै लए बजेने रहियै, ई तऽ उनटले हमरे माँ पर डोला उड़ा कऽ चलि गेलै। जा, भैया के फोन एलै। हेलो। हेलो, गोर लगै छी। खुशी रह बौआ, केना छ? आ ठीक छै, अभी विदा नहि भेली? रे बौआ, कहै छी तऽ घरमे कोइ नहि मानै छै। हम कथी करबै, तू कह न हमरा। हमरो मन छटपटाइए। इएह सब अहाँके पारा करतै यौ कि अबै छौ तऽ अबै छौ कि अबै तक नहि अयलियै। अरे बौआ, के के आयल छौ रे बौआ? मम्मी चलै छौ आ ओ बहिन सेहो आयल छौ, फुआ आयल हौ, सब चलै छौ। ए रे बौआ, एकटा बात कहै छियौ, हमरा लग गाड़ी पठा देबी तऽ हमहूँ आबि जेबौ। गाड़ी पठाबै पड़तौ? हँ, पठा दे, हमहूँ आबै छियौ। आ ठीक छौ, गाड़ी पठाबै छियौ, ले। ले, ठीक छै, राख। जे बजते बजते नैहरामे बियाह छै, गाड़ी पटेतै तऽ जेबे करबै। कथी लए छोड़ि देबै भोज? केहन धनिया कीन कऽ आनने छै, मारे ओकरी सब छै। हम कहै छियै हमरा ले चलू बाजार, हम कीन कऽ आनबै, तऽ हमरा नहि ले जाइ छै। भाभी, अभी तक अहाँ काम नहि करै छियै? हाँ। जल्दी जल्दी करू ने। कथी भेलै से? फुआ आबै वाला है। कते फुआ तऽ आबि गेलै, आब कोन फुआ एतै? मोटकी फुआ ना है, से अतै। से फुआ एतै? हाँ, जल्दी जल्दी करू ने। कथी बिछै छी एहिमे के? एहिमे ओकरी छै ने, वएह बिछै छियै। ए। बौआ, कहलू की? कथी? ओतना माटी धैले छियै, ओतऽ जाउ ने अहाँ, चूल्ही बना देब। होती, हम बना दै छी, अहाँ जल्दी जल्दी करू। होतै, लिअ। कते काम है। नहि सुनै छी? कथी? अतै छी, कहलियै। हाँ। ओ लाइन वाला के ओ घट गेल छलै बीट, बुझलियै? हाँ। कि बीट दे देबै ओकरा आ कहबै लगा देबै ला, बुझलियै? अहाँ जे धनिया कीन कऽ आनने छियै, मारे ओकरी छै ओहिमे। औकरी छै तऽ ओकरा साफ करियौ ने, फटकियौ ने। साफ तऽ कर लियै। भऽ जेतौ, ओला टेंशन नहि लू। की आ कथी कहलियै अहाँके? कथी? एतेक बन ठन के रहबै तब तो बिजली गिराबे के विचार यऽ? नहि, कथी लए बिजली गिराबै, बताउ। तऽ काम काज के घर छै तऽ काम काज पर ध्यान देबै कि चेहरे पर ध्यान नहीं ले तऽ छियै? यही किनका आनि देना छै तऽ नहि लगाउ? लगाउ, कहाँ कहै छी कि नहीं लगाउ। सब चल जतै तब लगायब नहीं? तऽ सब जे चलि जेतै तऽ के देखतै? हम देखे ला छीते छी तऽ दोसर के के कला देखब हमरा यहाँ? दोसर के नहि पता है, अहाँ हमरा, अहाँके नजर हमरा पर रहना चाही, बुझलियै? ओ तऽ ठीके छै। कहिया अहाँ कमजोर लगबै छी। आ कहलियै कथी, एगो बात मालूम भेल? कथी? फुआवे वाला छै। कोन फुआ? मोटकी फुआ नहीं या? हाँ। उहे फुआवे वाला छै। अहाँके नहीं मालूम छल से? हाँ, हमरा तऽ ओ बुच्ची कहना रहे से, ओतऽ धनिया फटकै रहियै तऽ कहना रहे से एतै फुआ कहि कऽ। आ मोटकी फुआ आबै छै से नहि था रे। अहाँके कहै छी कि ओकर बेड से मिला देबै, नहीं होतै। तो ओ आयत नहीं, हाँ। हंगामा कऽ देत, बुझलियै? हेतै। जाउ अहाँ, बेड मिलाउ। हाँ। हम देखै छी गाड़ी वाला के, ओकरा पठाबे के पड़तै फुआ के लाबे ला। होतै। बुझलियै? जाउ, आई लाइन वाला काम करवाइए देबै। होतै। बुझलियै? होतै, हम करवा देब। हाँ, लू। हाँ, हेलो। फेकन बोलै छ टेम्पू वाला? हाँ, कहाँ से बोलै छी? ए हम तऽ तही से बोलै छ। सुना ना हो, ए बेरी टेम्पू लेके तोरा जाए के छलै, हमरा फुआ के लावे के छै के जब ह। कौन फुआ? कौन फुआ? उ मोटकी फुआ नहीं ह? खाली ना है गाड़ी, रखो फोन। खाली नहीं है गाड़ी? गाड़ी खाली नहीं है, रखो फोन। मैं कौन आदमी छी, कहै छी खालिए नहीं छी गाड़ी। अब केकरा फोन करू, केकरा लग जा? रुका न होते तो हम जाइते छी, दोसर गाड़ी वाला नहीं होती से बात थोड़ी छी। नहीं सुनै छी? गोर लगै छै भैया। चल अयला? हाँ। नहीं अयला? मम्मी पापा तोर कहाँ? अभी घरे, बियाह के दिन आते। बियाह के दिन कहले यार? हाँ। मामो मामी के कथी रहै छै हमरा काम समझ रही त केना आते? सब दिन तक कामे रहै छै ओकरा, कहियो छुट्टी रहै छै ओकरा? आ भाभी कहाँ? वाह है कपड़ा से ओकरा पठा एतऽ। बैठा दै छी। केना करके कपड़ा धो देना छै, नीक से मिलाइयो के नहीं राखै छै। जाइ छै सबको बोरा में कैस राखि दू। बियाह शादी के घर में एना करके कोन कपड़ा राखै छै? भौजी कथी? भैया बोलबी हवा। उ तऽ और हमर दिमाग खराब कर दै छै। लगा हम सज दै छी। अहाँ घर से तऽ हाँ हाँ ला ने सज दै छी। हमर प्यारी ननद रानी, हम आबै छी ला। होती ई सब केना धो देबै? बड़ परेशान केने छै। कथी कहै छियै यौ? कथी कहै छी? देखियौ ना फुआ के नाम, कथी? फुआ के नामे सुन के कोनो टेम्पू वाला रिक्शा वाला कोई जाहि ला न मानै छै। नहि जाइ लए मानै छै? नहीं माने है, बड़ परेशान भऽ गेल छी। केकरा केकरा फोन कैली, बाते न भऽ रहल छै। सब ओकर नामे सुनिए कहै छी नहीं जाए। तऽ केना एतै फुआ? केना आते उहे तऽ समझ में नहीं आबै है, कथी करो नहीं करो। ओकरा फोने करके कह दै छी ककरा? कि अहाँ फुआ? हाँ अभी अपने अहाँ व्यवस्था करके आओ फुआ। हेलो, आ फुआ गोर लगै छी। आ, गोर लगै छी। खुशी रह, केना छै रे बौआ? हाँ हाँ ठीक छी। आ कथी कहलियै? हाँ कहै छी कथी कि गाड़ी नहीं कहले छलियै बैठा देमे एतऽसँ? गाड़ी नहीं भऽ रहल छै। जौन गाड़ी वाला के कहै छी जाय ला, उ सब कहै छै नहीं जायब नहीं जायब, से बात कह के जो अभी नाम कहै छी अहाँके कि मोटकी फुआ के लाबे के छै, सब केहू सकारते नहीं छै। देखी बौआ, हमर नामे से लोक नहि सकारै छै, तऽ तोरा मोन कते खुशी हेतौ तो जे हमर फुआ कते नीक आदमी छै। उ तऽ हइते है। सुन ना, तू ओन्ही से गाड़ी करा के भाड़ा तू आब, बुझले? अतऽ से नहीं भऽ रहल हौ। हो तऽ देखै छियै रे बौआ, ठीक छौ, देखै छियौ, कहै छियै कनिया के। अच्छा ठीक छौ, तू ओन्ही से गाड़ी भाड़ा करा के चला, नहीं होइ छौ। ठीक छै, राख राख। राखू राखू। आइयो ओते जे मोटका आदमी छै से कतऽ रहतै एतै तऽ? अहाँ पूरा सैक आ ओकरा आनू ओकरा आनू ओकरा आनू, सैक अहाँ टेंशन लेने छियै। आ उ नहियो एतै ने तब अहाँके भाईके बियाह हैत। उ तऽ बुझते छियै भाई के बियाह होबे करतै, मगर फुआ छलैया अइती तऽ घर में निमन लगै छै नहीं? तऽ अइती तऽ उ तऽ हम बुझलियै कि एतियै, तऽ आब कोई आनैये नहि चाहै छै तऽ कथी करबै? हो न कह देली आबे ला हो। झुट्टे के परेशान रहै छै अहाँ, भन्ना टेंशन मुक्त कर लेले। खाना खेलियै? कहाँ खैली खाना अभी? अहाँ तऽ ओहिने टेंशन लेने रहै छै सैक को। चलू खाना खाइ ला। चलू लगाओ। बड़ परेशान छी, शादी बियाह के घर में टेंशने टेंशन छै। बाप रे कते सुन्दर लगै छै। लगबै ने, भतीजाके बियाह छै तऽ नहि लगतै? फुआ छियै, सबसँ पैघ फुआ छियै हम। खेबै पीबै नाचो करबै ओतऽ जाकऽ, आ एकटा एहिबेर भैंसी मंगबे करबै दहेजमे, आ नाच करबै केना कऽ दौड़। हमरा तऽ ओतऽ डरारो नहि छै, डर तऽ बाबू गाड़ी वाला बुझाइया दूरा पर आबि गेलै तऽ हमही लेट छी। दूर कहाँ देखै छी, भागै छी, अंदर बैस जाइ छी। हाँ, झोरा झाँटी लऽ कऽ कतऽ के तैयारी छै? कतऽ के रहतै? आँय, नहिरा जाइए फेर से बेज्जत करवला। तू नानीगाम जाइ छी? तऽ जेबै ने। गई माई फेर तोरा बेइज्जत होबऽ के मोन छौ देख बौआ इज्जत रहो या बेइज्जत रहो किछो रहो नैहरा छै नैहरा के नहि छोड़बो हम तऽ कथी से जेबै एने पैदले किया पैदले जाओ बस पर चढ़ के जाए बड जे मानदान करऽ के रहैत नैहरा में हाँ। आइए तऽ एगो गाड़ी पठा दीते ने मानदान छैहे नहि तऽ कथी लए गाड़ी पठेतै दूर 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 चुप रह बुझला ना गाम छै देहात छै तऽ गाड़ी नहि भेटतै हम शहर बाजार में छियै हमरा स्टेशन तक तू मोटरसाइकिल से छोड़ दे हम ओतऽ से गाड़ी पकड़ के चलि जाए आइ गे कोन एहन गाम देहात छै जतऽ गाड़ी नहि भेटै छै आइ काल्हि सौंसे गाड़ी भेटै छै अरे बड़ बात चिरौल करै छै दुनू प्राणी हमरा सुबह सुबह के जाय दे आ ला 10,000 रुपया फड़ै छै गाछमे 10,000 ये बस पर चढ़ि के कहियो जा हाँ तऽ जाय दियौ ने घुरि कऽ औतै जाइत रहू माय नैहरा घुरि कऽ औतै आइ गाड़ी बंद है हे? बस नहीं चलै है लोल पटकी बेसी लोल नहीं पटक पटक कर तोरा हमरा जाय के हमर गाड़ी बंद छै तो जाय ना दियो अपने घुरि माय के जो पैसा ला ना 10,000 रुपया तू जेबे तब ने पैसा देबो तू जो ने पहिले आता रास्ता अहाँ चलि जायब ने माय तऽ पैसा अहाँ पहुँच जायत पहिले जाकऽ तऽ देखियौ हमरा सुबह सुबह नैहरा जाबे नैहरा एला के बाद में तोरा की करल जेतै से हम बुझै हाँ जाउ ने जा माय पहुँच के फोन कर दिए अपने घुरि के आयत हाँ बैसू कहलियै की कहू ने अहाँके माय ने एकदम मोट दिमाग के मोटे रहि गेल शरीर तऽ हेबे करे कुछो कहियो तऽ बात नहि बुझी अति तऽ मन ठकुआइले अरे से बात नहीं छै अवस्था के गप छै बुझलियै ने मुरली सुनू माय ना। खराब नहि छै अच्छा माय के के खराब कहै छी बेटा चाह पिय पियाउ ने पी लो हम चाह बना कऽ लबै छी बैसू लाओ लाओ ए बहुत जल्दी बनि गेल छै चढ़ा देने छलियै बुझलियै हाँ बढ़िया बनल नीक है ने जा नीक कोना नहि हैत हम तऽ अहाँके मायके बारेमे सोचै छी देखू रमल वाली माय के बारे में हंसू नहीं कतबो है तो माय है बुढ़िया के नैहरा लिखल न होवे अच्छा बंदी में केना जाइत यौ आ सुनू ना छोड़ू ना अपना सब इंतजार करू ना नहीं कहीं ककरो माया लागि गेल लिप दऽ के पुगा दे ओ अलग बात भेलै हाँ पूरा हाँ पूरा सकैए ना भऽ सकैए हाँ माय आबि गेल नानी गाम से अरे बौआ ठीके तू कहले एकटा साइकिलो ने चलै छै तऽ मुझ बैस कऽ चलि जैती साइकिल पर बैस कऽ तू जेबही साइकिल माय। पर लेबही सबसे पहले माय के बेटा पुतोह पर विश्वास हम सब झूठ कहलिए ने अपना आँखि से देखली ताई अहाँके विश्वास भेल ओकरा सबके जे तोरा बजबऽ के रहिते ने तऽ कोनो कीमत पर कोनो गाड़ी लऽ के एतऽ पहुँचतो तोरा लऽ के जैतो देखू माय लोग सबसे समाज हंसल होते नहीं तो जस्ट एगो अपन बात ऊपर करक लेल अहाँके फोन केलक कनिया एक कप चाय हमरो लए बना दे ने चाय पियब माय हाँ नैहरे में जाके पी ले